सती सुधी श्रद्धे श्रद्धालु मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। ज्ञातव्य अछि जे अपने देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी जे सम्प्रति एक डिजिटल मीडिया अछि। उल्लेखनीय अछि जे आइ तक जे केओ मिथिला टीवी के सब्सक्राइब केलहुँ अछि हुनका मिथिला टीवी के तरफ सँ कोटि कोटि धन्यवाद। कारण अपनेक एक एक सब्सक्रिप्शन सँ गुप्त असीम ऊर्जा मिथिला टीवी के भेट रहल अछि। विदित अछि जे मिथिला टीवी पर कोनो प्रकारक विज्ञापन, समाचार, भेंट वार्ता लेल अपने कॉल सेंटर सँ संपर्क कऽ सकैत छी। संगहि मुंबई कार्यकारी संवाददाता राजहंस योगेंद्र चौधरी आ सहरसा संवाददाता मनीष कुमार ठाकुर सँ संपर्क सेहो कऽ सकैत छी। आउ आइ अपने के लऽ चलै छी गंगा सागर के तट, जतय अपने के युवा मैथिल आ मैथिलानी धर्मा अनुरागी के पुण्य में सहयोग लेल मिथिलाक झंडा गाड़ि चुकल छथि। आब अपने स्वयं सुनू जे ओ विद्यापति जन कल्याण सेवा संस्था के झंडा तले अपने के की कहि रहल छथि। आब मिथिला जागि चुकल, नगर नगर नारंगी झंडा गाड़ि चुकल, तेज स्वहित पर हितार्थ के मोल बूझि चुकल, तैं कश्मीर सँ कन्याकुमारी तक विद्यापतिक नाम अछि गुंजि रहल, तैं विद्यापतिक नाम अछि गुंजि रहल। नमस्कार बंधुगण मित्रगण, हमसब एखन पहुँचल छी लॉट नंबर 8 पर, जतऽसँ गंगा सागरके पुण्य स्नानके लेल तीर्थयात्री जेटी पकड़ै छथि। आइ हमसब अपन शिविर स्थलके निरीक्षणमे आयल छलहुँ। एतऽके कार्य युद्ध स्तर पर जारी अछि। विद्यापति जन कल्याण सेवा संस्था विगत 3 वर्षसँ मिथिला मैथिलके सेवाके लेल तत्पर रहै छथि आओर एहू बेर 6 दिवसीय भव्य सेवा शिविरके आयोजन कऽ रहल छथि। समस्त मिथिलांचलसँ आओर समस्त देशसँ अबैवला तीर्थयात्री जिनका कोनो तरहके असुविधा होइन, लॉट नंबर 8 के समीप विद्यापति जन कल्याण सेवा संस्थाके शिविरके आयोजन भऽ रहल छथि, जाहिमे जिनका राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान अजय कुमार झा जी, संजीव मिश्र जी, सुमन झा जी, नारायण झा जी, भरत झा जी, पवन कुमार समेत तमाम सदस्य ओतऽ उपस्थित रहता अहाँ सबके सेवाके लेल। कोनो तरहके अहाँ सबके यदि असुविधा हुए तऽ अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। विद्यापति जन कल्याण सेवा संस्था सोनारपुर, जकर सेवा शिविर कैंप लॉट नंबर 8 पर एहिबेर 11 तारीखसँ लऽ कऽ 15 तारीख तक लगायल जा रहल अछि। अहाँ सब देख सकै छियै कि इएह ओ नदी छै जे नदीके पार कऽ कऽ अपने सब ओहि पार पहुँचै छी आओर ओतऽसँ बसके सवारी या साधनसँ अन्य किसी साधनसँ पुण्य स्नान करै लए जाइ छी। आओर एहि साइड ई 4 नम्बर घाट छै, एहि घाटसँ अपने सब जेट्टी पकड़ि कऽ सब समस्त यात्री ओहि पार होइ छथि। एहिबेर अनुमान अछि कि 30 से 40 लाख तीर्थयात्री एतऽ उपस्थित हेताह आओर एहिमे विद्यापति जन कल्याण सेवा संस्था तन मन धनसँ तीर्थयात्रीके सेवाके लेल सदैव तत्पर रहत। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद। छलहुँ अपन संस्थाके जे छै से पूरा जे फॉर्मेलिटी होइ छै गवर्नमेन्टसँ आओर एहिठुमका पंचायत समितिवला से कतऽ कैम्प बनै छै अपना सबके, ओहि कैम्पवला ई ठीक पाछूमे जे जगह छै ओही रास्तामे अपन कैम्प रहैए। मिथिलासँ अबैवला हरेक तीर्थयात्रीसँ इएह निवेदन करैत रहब जे एहि लॉट 8मे यदि आबी तऽ अपन संस्था छै, मिथिलाके संस्था छै, एतऽ जे छै से मिथिलाके हरेक बच्चा एतऽ अहाँ सबके सेवामे तत्पर रहै छै। ताहि हेतु जखन एतऽ तक आबी तऽ अपन संस्था पर एक बार जरूर अबैके कृपा करब। आओर एहन कोनो भी समस्या गम्भीर बुझा जाय तऽ एहि संस्थासँ जे छै से सम्पर्कमे हरेक क्षण रहब। जय मिथिला, जय मैथिली। एहिठमा जे छै से निःशुल्क सेवा हमसभ दै छियै। ताहि हेतु हम मिथिलाके हरेक मीडियाके आभारी रहबै जे ई संवाद हमर जे छै से अहाँ तक पहुँचेतै। आओर एतेक दिनसँ जे हमसभ काज कऽ रहल छी से प्रत्येक मीडिया जेनाकि सिटीजन आवाज ई सदैव तैयार रहलथि हँ, कलकत्ताके दैनिक जागरण, कहैके मतलब सनमार्ग आओर मधुबनी मीडिया, अपन मिथिला टीवी जेकि सब देखैत हेबै चैनल परमे, सब मीडिया सबके प्रभावसँ आइ हम एतेक दूर तक पहुँचलहुँ हँ। अहाँ सबके यदि आशीर्वाद अहिना बनल रहलै तऽ चेष्टा करबै जे अहाँ सबके सेवामे बाबा धाम सेहो पहुँची। फिलहाल कहै छै लोक सब सागर बार बार, गंगा सागर एक बार। अहाँ सब गंगा सागर जे आबी तऽ जरूर हम अपन संस्था लगमे अबैके प्रयास करब आओर अबैके चेष्टा करबै। ई जे छै से जेट्टी 4 एकरे ठीक बगलसँ रास्ता गेल छै जे ओतऽ अपन संस्था छै। ताहि हेतु एहिठमा कखनो ई निश्चिन्त रहब जे अपन 10टा बच्चा अहाँ सबके सेवामे अहाँ सबके आशीर्वाद लैके लेल तैयार यऽ। जय मिथिला, जय मैथिली, विद्यापति जन कल्याण सेवा संस्था, जय मिथिला, जय मैथिली। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.